कविता किचन मैथिलीमे अहाँ सबके स्वागत अइ। आइ हम बनायब दू तरहके नाश्ता। तऽ चलू सबसे पहिले हम पहिल नाश्ता बना कऽ तैयार करै छी। बहुत टेस्टी, बहुत चटपटा, लाजवाब नाश्ता। तऽ चलू शुरू करै छी। ई नाश्ता बनाबऽमे कोनो ज्यादा मेहनत नहि छै, तऽ अहूँ सब एहि नाश्ताके एक बेर जरूर ट्राई करब। तऽ चलू स्टार्ट करै छी। तऽ एतऽ पर हम एकटा बाउल लेलहुँ हेँ। एहिमे डालब 1 कप गेहूं के आटा, ई आधा कप के माप छै। 1 चम्मच चिली फ्लेक्स डालि देब, कनी नमक डालि देब, 2 से 3 चम्मच तेल डालि देब और बारीक काटल धनिया पत्ता डालि देब। आब एहि सबटा के बढ़िया से मिला लेब। देखू सबटा के हम बढ़िया से मिला लेलहुँ हैं। आब एहिमे से 3 से 4 चम्मच आटा निकालि लेब। तो हम एकटा दोसर बाउल में 2 से 3 चम्मच आटा निकालि लेलहुँ हैं। आब एहिमे कनी कनी पानि डालि कऽ एकरा गूँधि लेब। एहिमे एके बेर पानि डालि कऽ नहि गूँधब, कनी कनी पानि डालब आ तब गूँधब, किया तऽ गीला भऽ जायत आ हमरा आटा कनी टाइटे चाही, गीला नहि चाही। एहि लेल एहिमे कनी कनी पानि डालि कऽ गूँधब। तऽ देखू आटाके हम कनी टाइटे सानि लेलहुँ हेँ आओर आटाके 10 मिनटके लेल छोड़ि देब। आओर इम्हर जे हम आटा निकाललहुँ हेँ सूखल, ओहिमे कनी कनी पानि डालि कऽ एकर घोल तैयार कऽ लेब। मीडियम घोल तैयार करब, नहि ज्यादा पतला नहि ज्यादा गाढ़ा। देखू एहन घोल होयबाक चाही। आब एहिमे कनी हल्दी पाउडर डालि कऽ एकरा मिला लेब। घोल कनी ज्यादा गाढ़ा लगैया तऽ घोलके कनी पानि डालि कऽ हल्का पतला कऽ लेब। देखू आब घोल बिल्कुल ठीक है। एहि तरहके घोल राखब, नहि गाढ़ा नहि पतला। आब एम्हर हम एकटा बाउलमे 2टा उबलल आलू लेलहुँ हेँ। ई बड़का आलू छलैए। 2टा आलूके हम उसैन कऽ छील लेलहुँ हेँ आओर बढ़िआँसँ मैश कऽ लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब 2 से 3 महीनसँ काटल हरी मिर्च, 1 छोटी चम्मच लाल मिर्च पाउडर डालि देब, 1 छोटी चम्मच भुनल जीरा पाउडर डालि देब, 1 छोटी चम्मच चाट मसाला डालि देब। एहिके जगह पर अहाँ आमचूर पाउडर भी डालि सकै छी। आधा चम्मच गरम मसाला डालि देब और स्वाद अनुसार नमक डालि देब। आब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। ई नाश्ता अहाँ बना कऽ बच्चाके टिफिनमे भी दऽ सकै छी। तऽ देखू हम सबटाके बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। और देखू इम्हर आटा भी बढ़िआँसँ सेट भऽ गेलै, 10 मिनटसँ ज्यादे भऽ गेलै। तऽ आटाके एक बेर मिला लेब। आब एहि आटाके बड़का बड़का लोई बना कऽ तैयार कऽ लेब। और देखू हाथसँ घुमबैत एकरा चिकना कऽ लेब एना। देखू एना चिकना कऽ लेब। आब एकरा सूखल आटामे लपेट लेब। आब एकरा बेल लेब। एकरा कनि मोटे बेलब, ज्यादा पतला नहि बेलब। तऽ देखू एकरा हम बेल लेलहुँ हेँ, नहि ज्यादा पतला बेललहुँ हेँ नहि अथी, कनि मोटे बेललहुँ हेँ। आब एकरा चारू साइडसँ कनि कनि काटि कऽ हटा देब। अहाँ एकरा नहियो काटि सकै छी। ई नाश्ता अहाँ एक बेर बना कऽ खा लेब तऽ अहाँके मोन हैत हरदम बना कऽ ई नाश्ता खाउ। एते टेस्टी लगै छै ई नाश्ता खायमे। तऽ हम चारू साइडसँ काटि लेलहुँ हेँ। आब एहिके ऊपर जे आलू मसाला तैयार केने छलहुँ हेँ ओ आलू मसाला डालि देब आओर बढ़िआँसँ आलू मसालाके फैला देब। अब एहिके ऊपर कनि टोमेटो केचप डालि देब, कनि हरा चटनी डालि देब। अहाँ टोमेटो सॉस के जगह पर शेजवान चटनी भी डालि सकै छी। आ एकरो बढ़िआँसँ फैला देब। तऽ देखू हम बढ़िआँसँ फैला देलहुँ हेँ। आब एकरा मोड़ि लेब। देखू एना मोड़ब। देखू एना मोड़ि लेब। एकरा मोड़ना कोनो भारी बात नहि छै। देखू एकरा कनि हाथसँ कनि चकरा देब, थपथपा। देखू एना चकरा देब। तऽ देखू हम मोड़ि लेलहुँ हेँ एकरा। आब एकरा कनि देखू भऽ गेल। आब एकरा चाकूसँ काटि लेब। कनि कनि दूर पर एकरा काटि लेब। कोनो गेस्टोके अहाँ ई शामके नाश्ताके टाइममे बना कऽ दऽ सकै छी। बहुत टेस्टी लगै छै खायमे। तऽ देखू हम काटि लेलहुँ हेँ कनि कनि दूरी पर। आब ओहिमेसँ एकटा लेब आओर एकरा देखू हाथसँ कनि चकरा देब। देखू एना बना लेब। आब एकरा एकटा प्लेटमे राखि लेब। अहिना सबटाके बना लेब। कोनो अथी नहि छै। एकरा हाथसँ कनि एना कऽ कऽ चिपता कऽ देब। देखू तऽ हम सभटाके बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। आब चलू एकरा फ्राइ कऽ लै छी। तऽ फ्राइ करऽके लेल गैसपर हम एकटा पैनमे तेल गर्म हुअके लेल डालि देलहुँ हेँ। आब एतऽ पर जे हम आटाके घोल बनेने छलहुँ हेँ ओकरा एक बेर मिला लेब बढ़िआँ जेना। मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे जे हम नाश्ता बनेने छलहुँ हेँ ओहिमे से एकटा नाश्ता लेब आओर एकरा एहिमे घोलमे डालि देब आओर दुनू साइडसँ पलटि कऽ चम्मचसँ निकालि कऽ तेलमे डालि देब। तेल बढ़िआँसँ गर्म भऽ गेलै। एक एक कऽ कऽ एहिना मिला कऽ एहिमे धऽ धऽ देब। सभटाके घोलमे लपेट लपेट कऽ एहि तेलमे डालने जायब एक एक कऽ कऽ। आ देखू एकरा तुरन्त नहि पलटब, कनी देर बाद एकरा पलटब। गैस मीडियम कऽ देब सभटाके डाललाके बाद आओर दुनू तरफसँ पलटि पलटि कऽ एकरा गोल्डन हुअ तक फ्राइ करब। एहि नाश्ताके सामने अहाँके समोसा भी फीका लागत, एते टेस्टी ई नाश्ता लगै छै खायमे। तऽ देखू आब दुनू तरफसँ ई गोल्डन भऽ गेलै आ कनि क्रिस्पियो भऽ गेलै। तऽ आब सभटाके निकालि लेब। देखियौ कते सुन्दर लगै छै देखऽमे, बहुत सुन्दर लगै छै देखऽमे। तऽ हम एक एक टाके सबके निकालि लेब। अहिना हम सभटाके फ्राइ कऽ लेब। तऽ लिअ आब गेहूँ आटाके नाश्ता बनि कऽ तैयार भऽ गेलै। तऽ अहूँ सब एहि नाश्ताके बना कऽ जरूर देखब। तऽ लिअ हम पहिल नाश्ता बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। आब हम बनायब दोसर नाश्ता। ई नाश्ता अहाँ सफरमे भी लऽ जा सकै छी आओर बच्चाके लंच बॉक्समे भी दऽ सकै छी। तऽ चलू शुरू करै छी। तऽ एतऽ पर हम एकटा बाउल लेलहुँ हेँ। एहिमे डालब आधा कप बेसन, आधा कप सूजी आओर आधा कप कद्दूकस कयल कच्चा आलू डालि देब। आब एहिमे डालि देब 1.5 कप पानि। ई आधा कपके माप अइ। तऽ एहिमे हम 1.5 कप पानि डालि देलहुँ हेँ। आब एहि सभटाके बढ़िआँसँ मिला लेब। ई नाश्ता खायमे बहुत टेस्टी लगै छै, बहुत सुन्दर लगै छै, चटपटा लगै छै। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। ई नाश्ता अहाँ कोनो गेस्टके भी शामके नाश्तामे दऽ सकै छी। आब एहिमे डालि देब 5 चम्मच दही। दहीके बढ़िआँसँ फेँट लेलहुँ हेँ। एकरो हम बढ़िआँसँ मिला लेब। तऽ एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एकरा ढकि देब आओर ढकि कऽ एकरा 10 मिनटके लेल छोड़ि देब। तऽ आब 10 मिनट भऽ गेलै। देखू सूजी बढ़िआँ जेना फूलि गेलै। तऽ आब एहिमे डालि देब एक मीडियम साइजके बारीक काटल प्याज, 2टा हरी मिर्चके महीनसँ काटि कऽ डालि देब, एकटा छोटका टमाटरके काटि कऽ डालि देब, एकटा छोटका काटल शिमला मिर्च डालि देब, धनिया पत्ता डालि देब, 1 चम्मच कद्दूकस कयल अदरक डालि देब, स्वाद अनुसार नमक डालि देब, 1 चम्मच चिली फ्लेक्स डालि देब, आधा चम्मच भूनल जीरा पाउडर डालि देब, 1/4 चम्मच गरम मसाला डालि देब आओर कनि हल्दी पाउडर डालि देब। आब एहि सभटाके बढ़िआँसँ मिला लेब। अहाँ एहिमे अपना मनपसन्दके कोइ भी सब्जी डालि सकै छी। आओर हाँ, बच्चाके लेल बना रहल छी तऽ एहिमे हरी मिर्च नहि डालब। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब 1/4 चम्मच बेकिंग सोडा। एकरो बढ़िआँसँ मिला लेब, ज्यादा नहि मिलायब बेकिंग सोडा डालि कऽ। तऽ देखू एकरो हम मिला लेलहुँ हेँ। तऽ अब नाश्ताके घोल बनि कऽ तैयार अइ। आब एतऽ पर हम एकटा केक टीन लेलहुँ हेँ। एहिमे बढ़िआँसँ तेल लगा देब। एहिसँ की हैत, एहिमे जे हम नाश्ता बनायब ओ नाश्ता सटत नहि, एहिमे बढ़िआँसँ निकलि जायत एहिमेसँ नाश्ता। तऽ देखू हम एहिमे बढ़िआँसँ तेल लगा देलहुँ हेँ। आब एहिमे जे घोल बनेने छलहुँ हेँ ओहि घोलके एहिमे डालि देब। तऽ हम सभटा घोलके एहिमे डालि देलहुँ हेँ। आब एकरा कनि एना कऽ टैप कऽ देब। आब एतऽ पर हम एकटा कड़ाहीमे पानि डालि कऽ उबलऽ ला राखि देलहुँ हेँ। एहिमे एकटा हम स्टैंडो डालि देलहुँ हेँ। एहिमे हम 2 गिलास पानि डाललहुँ हेँ। अहाँ एहि स्टैंडके जगह पर अहाँ कटोरियो डालि सकै छी। आब एहिमे एकरा डालि देब, सावधानीके साथ डालब। आब एकरा ढकि देब आओर आब एकरा 15 से 20 मिनटके लेल पकऽ देब। तऽ आब 20 मिनट भऽ गेलै आओर देखू ऊपरसँ ई बढ़िआँ जेना रूखा भी भऽ गेलै। तऽ आब गैस बंद कऽ देब आओर एकरा सावधानीके साथ कढ़ाईमे सँ निकालि लेब आओर एकरा बढ़िआँसँ ठण्डा हुअ देब। तऽ आब बढ़िआँसँ ठण्डा भऽ गेलै। तऽ आब एकटा चाकूके सहायतासँ एकरा साइडसँ पहिले हम अलग कऽ लेब। देखू एना अलग कऽ लेब। देखू एना घुमा घुमा कऽ चारू साइडसँ अलग कऽ लेब। तऽ एकरा हम चारू साइडसँ अलग कऽ लेलहुँ हेँ। आब एकटा हम प्लेट लेब आओर एकरा पलटि कऽ निकालि लेब। ऊपरसँ एकरा कनि थपथपा देब। देखू कते आसानीसँ निकलि गेल, कते सुन्दर लगैए देखऽमे। तऽ एकरा पलटि कऽ सीधा कऽ लेब। तऽ एकरा हम सीधा कऽ लेलहुँ हेँ। आब एकरा चाकूके सहायतासँ एकरा काटि लेब। एकरा अहाँ कोनो आकारमे काटि सकै छी, जेहन अहाँके पसन्द हुए ओहि आकारमे काटि सकै छी। अहाँ एहि नाश्ताके अहिना खा सकै छी, लेकिन हम एहि नाश्ताके फ्राई करब। फ्राई केला पर आओर टेस्टी लागत ई नाश्ता खायमे। तऽ देखू एकरा हम काटि लेलहुँ हेँ। देखू कते नीक लगैया देखऽमे, कते सुन्दर लगैया। चलू आब एकरा फ्राई कऽ लै छी। कढ़ाईमे हम पहिनेसँ ही तेल गर्म हुअके लेल डालि देने छलहुँ हेँ। तऽ तेल बढ़िआँसँ गर्म भऽ गेलै। तऽ आब एहि नाश्ताके एक एक कऽ कऽ एहिमे डालि देब। जतेक कढ़ाईमे आयत ओतेकके डालि देब। गैस एतऽ पर मीडियम कऽ देब आओर एकरा तुरन्त नहि पलटब, कनी देर बाद पलटब। आब एकरा पलटि देब आओर दुनू तरफसँ पलटि पलटि कऽ एकरा गोल्डन हुअ तक फ्राई कऽ लेब। ई नाश्ता सॉसके साथ खायमे आओर बढ़िआँ लगै छै। अहाँ एनाहितो खा सकै छी ई नाश्ता, लेकिन सॉसके साथ खायमे आओर टेस्टी लगै छै। तऽ देखू आब ई दुनू तरफसँ गोल्डन भऽ गेलै। तऽ आब एकरा निकालि लेब। एक एक कऽ कऽ सभटाके निकालि लेब। अहाँ चाहू तऽ एकरा कमो तेलमे सेक कऽ खा सकै छी आओर अहिना सभटाके फ्राई कऽ लेब। तऽ लिअ हम सभटा नाश्ताके फ्राई कऽ लेलहुँ हेँ। तऽ आब नाश्ता बनि कऽ तैयार भऽ गेलै। तऽ लिअ हम दोसरो नाश्ता बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। तऽ अहूँ सब अहिना नाश्ता बना कऽ जरूर देखब आओर हमरा कमेंट कऽ कऽ बतायब कि हमर ई दुनू रेसिपी अहाँ सबके केहन लागल।